नमस्कार, हम मनीष झा बौआ भाय कथा मैथिली चैनल पर लऽ कऽ उपस्थित छी आजुक कथा जकर शीर्षक अछि आदर्श भोजन। एहि कथाक लेखक छथि सुप्रसिद्ध कथाकार प्रोफेसर हरिमोहन झा। हमर एक मित्र छथि शर्मा जी। अमीर लोकके किछु ने किछु व्यसन रहिते छनि। हिनका नेचुरोपैथीक सनक छनि। एक बेर हुनक निमंत्रण भेटल। ओ दुख छुटबाक उपलक्ष्यमे महाभोजक आयोजन कयने रहथि। हमरा देखते उल्लसित भऽ बजलाह, कहू झाजी, अहाँ कतय भोजन करब? समदरका सर्वसाधारणमे अथवा हमर खास महालमे? आब कहू, के एहन मूर्ख हैत जे विशेष छोड़ि कऽ सामान्य ग्रहण करत? आहारे व्यवहारे च त्यक्तलज्जाः सुखी भवेत्। एहन एहन समय मिथ्या संकोच घातक होइत छैक। अतएव हम नम्रतापूर्वक सूचित कय देलियनि जे जखन कण खेनिहार कणादो विशेषकेँ महत्व दय गेल छथि तखन हम तऽ सम्पूर्ण तण्डुल खेनिहार थिकहुँ। अस्तु, नियत समय पर मित्र महोदय हमरा भीतर लय गेलाह। रईस तऽ रहबे करथि। सुन्दर कमलपत्री गलीचावला आसन, चानीक चमकैत थारी बाटी लोटा गिलास देखि कऽ मन तऽ प्रसन्न भऽ गेल। दूटा आसन लागल रहए, एक हुनका हेत, एक हमरा हेत। मित्र महोदय आदरपूर्वक अपना संग बैसौलनि। थोड़े कालमे परसब शुरू भेल। पहिने एक एक फाँक कागजी नेबो थारीमे राखि देलक। तदुत्तर एक एक आँचुर पलाकी सागक मेही कतरा, सलादक कतरल पत्ती, एक मुट्ठी औंकरल मूँग, उसनल चिनिया बदाम, दू चारिटा गाजर ओ चुकन्दर, चारि पाँचटा लाल लाल टमाटर, अन्तमे चोकरक एक एक मोटगर रोटी। हम मनमे विचारय लगलहुँ, हे भगवान, ई और वस्तु आनत कि एतबे पर अमृतोपमस्त रणमस्य स्वाहा करय पड़त? हम एही तारतम्यमे छलहुँ कि मित्र महोदय बजलाह, आब हो, नमो नारायण करू। हमरा संशय भेल जे मित्र महोदय कतहु दिल्लगी तऽ नहि कऽ रहल छथि। परन्तु मुखाकृतिसँ परिहासक कोनोटा आभास नहि भेटल। अगत्या हम ओही पर नैवेद्य खोंटय लगलहुँ। शर्माजी अत्यन्त रुचिपूर्वक भोजन करय लगलाह। हमहूँ हुनक देखा-देखी सलादक पत्तीमे कागजी नेबो गाड़य लगलहुँ। शर्माजी पलाकीक पात चिबैत बजलाह, बहुत गोटाके एहन भोजन पसन्द नहि पड़ैत छनि। कतेक मित्र तऽ हमर उपहासो करैत छथि, परन्तु हमरा तऽ एहिमे अपूर्व स्वाद भेटैत अछि। तदनन्तर ओ भोजनक वैज्ञानिक व्याख्या करय लगलाह, देखू, एहिमे सभ प्रकारक विटामिन भरल छैक। टमाटरमे विटामिन ए, ओकरीमे विटामिन बी, नेबोमे विटामिन सी, यवक चिक्कसमे स्टार्च, प्रोटीन दुनू भेट जायत। चुकन्दरसँ शुगर ओ चिनिया बादामसँ फैट माने चर्बी, पलाकीमे आयरन, गाजरमे कैल्शियम, सलादमे फॉस्फोरस। कहबाक अभिप्राय ई जे शरीरक हेतु जतेक पोषक उपादान होइत छैक से सभटा एहि भोजनमे भरल अछि। तदनन्तर ओ कैलोरीक हिसाब बुझाबय लगलाह। फल्लाँ उपादान एतेक मात्रामे, चिल्लाँ उपादान ओतेक मात्रामे, एवं प्रकार ई एकदम बैलेंस्ड फूड अछि। सारांश ई जे स्वास्थ्यक दृष्टिएँ ई आदर्श भोजन थिक। हम गटगट सभटा सुनैत गेलहुँ। मित्र महोदय बजलाह, हम 12 बर्खसँ इएह हाइजीनिक फूड चला रहल छी, तेँ हमर स्वास्थ्य देखू। हम देखल जे मित्र महोदय अपने सन टिटही जकाँ लगैत छथि। हार-हार उगल छनि, कनाकुल सन बगए, देहमे दम नहि, तथापि अपना स्वास्थ्यक प्रति एतेक गौरवबोध, एतेक गर्व रखैत छथि। आब एहन ठाम की बाजल जाउ? शर्माजी चोकरक रोटी चिबैत बजलाह, यदि एहि प्रकारक सात्विक आहार पर लोक रहए तऽ 100 वर्ष जीव सकैत अछि। हम मनमे कहल, तखन जीबिए कऽ की करत? हम बाजलहुँ एहन जियानसँ। शर्माजी टमाटरक चोभा लगैत बजलाह, आहा, की अपूर्व वस्तु ई टमाटर। अमेरिकामे एकरा गोल्डन एप्पल कहैत छैक, परन्तु अपना देशमे लोक हाइजीन नहि बुझैत अछि। कतेक मूर्ख हमर भोजन पर हँसैत अछि यौ। बेसी दूर किएक जायब, हमरा अपने घरमे वैज्ञानिक भोजनक महत्व केओ नहि बुझैत अछि। हम लाख चेष्टा कयल तथापि हमर लाइन पर केओ नहि आबि पबैत अछि। आइए देखू ने, भोरेसँ पूरी कचौड़ी छना रहल अछि, सभ केओ ओहीमे लागल अछि। हमरा संग बैसऽ लेल केओ तैयार नहि भेल। आइ बहुत दिनपर संयोगवश अहाँ एकटा सङ्गी भेट गेलहुँ अछि। हम मनमे भगवानक स्मरण कयल, हे नारायण, ई कोन दिनक बदला चुकायल? और नोतिहारी सब पूरी कचौड़ी उड़ा रहल छथि और हमरा करमे विटामिनवला चोकर लिखल छल। बाहरसँ हलुआ ओ मालपुआक सुगन्ध आबय लागल। शर्माजी बजलाह, लोकक रुचि बिगड़ल छैक। मैदा ओ चीनी बुझू तऽ जहर थिक। नेचुरोपैथीमे एकरा व्हाइट पॉइजन कहैत छैक। एहि दुआरे हम दूधमे चीनी नहि मिलाबय दैत छिऐक। पीबि कऽ देखियौ ने। ई कहि ओ एक बाटी दूध हमरा दिस बढ़ा देलनि। मुँहमे लगा कऽ देखल, एको रत्ती मिट्ठ नहि। हे मधुसूदन, मित्र महोदय अहूँसँ टपि गेलाह। अहाँ मधु दैत्यसँ युद्ध कयल, ई मधुर मात्रसँ युद्ध ठनने छथि। हमरा दूध पीबैत देखि शर्माजी मना कयलनि, हँ हँ हँ, ओना नहि, चाह जकाँ सिप सिप कए पीबू। एके छाकमे पीबि गेनाइ हाइजीनक विरुद्ध थिक। हम मने मन कहल, हे हाइजीन देवी, तो कहाँसँ हैजा जकाँ टपकि पड़लह? हमरे लेल बथायल छलीह, सेहो अजुके दिनक खातिर। हम कोन अपराध केने छलियौ? मित्र महोदय पुनः जहर उगले लगलाह। चटनी अचारके तऽ हम हाथसँ नहि छुबैत छी और ने अपना हित बन्धुके छुबय दैत छियै, परन्तु आइ 4 दिनसँ रंग बिरंगक अचार, रायता, खटमिट्ठी, चटनी सब बनि रहल अछि। हौ जी, हम पूछैत छी जे ई सब किएक? जेहुआके क्षणिक तृप्ति देबक हेतु सिस्टमके किएक खराब करब? चटकार खाइत खाइत एक तऽ अभ्यास पड़ि जाइत छैक, दोसर बेसी खेना जाइत छैक जे हाइजीनक सर्वथा विरुद्ध थिक। मनमे आयल जे साफ कहि दियनि, हौ जी मित्र महोदय, हम बाज एलहुँ एहन हाइजीनसँ, अहाँ राखू अपन विटामिनसँ। हम जाइ छी ओहि दलमे जहाँ हलुआ कचौड़ी परसैत अछि। अमृति अहाँके वास्ते जहर रहो, हमरा वास्ते तऽ अमृते थिक। ई एहन भोजक अवसर पर किएक डाका दैत छी? परन्तु शिष्टाचार बस एना नहि कहि भेल। चुपचाप पालकीक पात कचरय लगलहुँ। शर्माजी बजलाह, अहाँ बहुत जल्दी जल्दी खाइत छी, ई हाइजीनक विरुद्ध थिक। प्रत्येक कौरसँ 32 बेर चिबेबाक चाही, जाहिसँ मुँहमे ओकर रस तैयार भऽ जाय। देखू हम कोना खाइत छी। ओ एकटा पलाकीक पत्ती लऽ कऽ दाँतसँ पीसय लगलाह। हमहूँ हुनका अनुसरण करैत मनमे सोचय लगलहुँ, यद्धात्रा लिखितं ललाट पटले तन्मार्जितुं कः क्षमः। एखन सब भाग्यशाली मिष्ठान्न कचरि रहल अछि और हमरा प्रारब्धमे घास पात लिखल छल। शर्माजी, आइ समस्त नेचुरोपैथीक अभ्यास हमरा करा दिअ, फेर एहन दोसर मूर्ख जल्दी नहि फँसत। स्वयं ओतेक प्रलोभन दऽ कऽ अहाँ अपना वैशेषिक जालमे बझाओल। ई बलिदानक बकरा बनक हेतु दोसर के भेटैत? हमरा गुम सुम देख शर्माजी बजलाह, अहाँ खाइ छी ने? प्रत्येक समर्थ व्यक्तिके 3000 कैलोरी खेबाक चाही, ओहि हिसाबसँ परसल गेल अछि। एहन पौष्टिक भोजनके छुतेबाक नहि चाही। अहाँ चुकन्दर नहि खाइत छी? हम उसनल चुकन्दर मुँहमे देल, मुँहो चुकन्दरे सन भऽ गेल। मित्र महोदय पुछलनि, की नीक नहि लागल? एकरामे बहुत बहुत विटामिन सब छैक, सबटा खा जाउ। हौ, आओर चुकन्दर दहुन तऽ। हमरा आगाँ एक आँजुर चुकन्दर उझिल देलक। हम जी जाँति कऽ अनासक्त योगी जकाँ चुकन्दर घोंटय लगलहुँ। एतेक दिनपर अपन एक अनुवर्ती मित्र महोदय हमरा पर अत्यन्त प्रसन्न भेलाह। भनसियाके बजा कऽ कहलथिन, देखह, रातियो हमरे संग हिनक प्रबन्ध हेतनि, खास हमर चौकामे। हमरा दिस ताकि कऽ बजलाह, सोयाबीन तऽ अहाँ नहि खेने हैब। राति हम अहाँके सोयाबीनक दर्रा खुआयब आओर अनरनेबाक घंट। हम विनयपूर्वक कहलियनि, आब एहि बेर क्षमा कयल जाय, दोसरा बेर आयब तऽ घंट खा लेब। अँचबाक हेतु बाहर अयलहुँ तऽ देखै छी जे ओसारापर नोतिहारी लोकनिक पंघैत लागल अछि आओर एक चंगेरा लाल लाल अमृति जे कड़ाहसँ तुरन्त छानल गेल अछि पातपर परसा रहल अछि। एक दिस दहिबर उठल, दोसर दिस आलू दम, ई रायता जा रहल अछि, ओम्हर किशमिशक चटनी आबि रहल अछि, ई तेतरीक खटमिट्ठी, तावत सकरौरीक पातिल उठल, केओराक सुगन्धसँ मन भरि गेल। हम विलम्बसँ खेरका करय लगलहुँ। मित्र महोदय पुछलनि, ओम्हरुका भोज देख रहल छी? हम कहलियनि, हँ। शर्माजी मुँह बिचका कऽ बजलाह, हम तऽ ओहि महक एकोटा वस्तु मुँहमे नहि दऽ सकैत छी। ओहि भोजक कुल इंतजाम हमरा स्त्रीक हाथमे छनि। हमर खास पाहुन बुझू तऽ एकमात्र अहीँटा छी। हम मनमे कहल, हँ, कर्मलेख जे हमर बेसी प्रबल छलाह से लाल लाल अमृतिक स्थानमे लाल लाल टमाटर देखा देलनि आ सकरौरीक स्थानमे चुकन्दर। अहाँ अपने तऽ पूरा कृत कहने छी, हमरो कोनो विशेष पुण्य छल जे अहाँ खास पाहुन भेलहुँ। मित्र महोदय खेनिहार सभक दिस संकेत करैत बजलाह, हमरा तऽ हिनका सभक बुद्धिपर दया अबैत अछि। ई लोकनि तेहन अनबैलेंस्ड फूड खा रहल छथि जे हमरा सिस्टमकेँ खराब कऽ रहल छथि। हम कहलियनि, सम्भव जे हुनको लोकनिकेँ हमरा बुद्धिपर दया अबैत होनि। मित्र महोदय व्यंग्य तऽ नहि बुझलनि, बजलाह, हँ, ओ लोकनि की बुझताह, एहि विषयक ज्ञाने कतेक छनि। आङनसँ बहरेबा काल देखल जे पात सभपर रसगुल्लाक वर्षा भऽ रहल अछि। परन्तु सागरमे रत्नक ढेरिए रहने की कर्मो तऽ होमक चाही। बाहर दलानमे अयलापर गृहपति उचिती करैत बजलाह, नेचुरोपैथीमे तऽ पान सुपारी सभ मना छैक, तेँ अहूँकेँ आग्रह नहिए करब। हम केवल सौंफ खाइ छी, अहूँ लऽ लिअ। मित्र महोदय पानक तस्तरी दिस उपेक्षापूर्ण दृष्टिएँ ताकि जेबीसँ एक चुटकी सौंफ बाहर कयलनि आओर हमरा दिस बढ़ा देलनि। देह तऽ जरि गेल, परन्तु कयल की जाय? हम सौंफ लय मित्र महोदयकेँ धन्यवाद दैत ओहिठामसँ प्रस्थान कयल। मनमे कोन प्रकारक भाव उठल तकर अनुभव केवल भुक्तभोगी कऽ सकैत अछि। एहि प्रसंगमे एकटा दृष्टान्त स्मरण भऽ जाइत अछि। एक साहित्याचार्य काशीमे 12 वर्ष धरि काव्य अलंकार नायिका भेद आदि पढ़ि रसक पूर्णवेत्ता भए देश अबैत रहथि। ताहि दिन रेल तऽ रहैक नहि, लोक मास मास दिन पैरे चलि कऽ आबय। आचार्यकेँ एक दिन जंगलमे राति भऽ गेलनि। भादवक अन्हरिया राति, ताहूमे फूही पड़ैत, जेता कतऽ? महा अवग्रहमे पड़ि गेलाह। अन्दाजेसँ टोइया टप्पर दैत एक साधुक कुटी लग पहुँचलाह। भीतरसँ आवाज अयलनि, के अछि? ई अपन हाल कहलथिन तऽ साधु बाबा केबाड़ खोलि देलथिन। भीतरोमे तहिना अन्हार कुप्प। बाबाजी कहलथिन, हे यौ, दुइएटा कम्बल हमरा कुटीमे अछि। एकटा पर हम सुतल छी, दोसर पर बच्चा। अहाँ कोन पर सुतब? ई विचारलनि, कोन ठेकान, अन्हारमे बच्चा कतहु पिचा तिचा जाय, ताहिसँ बरु हिनके लग सुति रही। बेचारे कोनो तरहे ओहि दढ़ियल बाबाजीक कम्बल पर घुसिया फुसिया कऽ राति कटलनि। बाबाजी तऽ ब्रह्मे मुहूर्तमे उठि कऽ अपन प्रातः कृत्यक हेतु बहरा गेलाह। ई थाकल ठेहियाल रहथि, विलम्बसँ नींद टुटलनि। जखन उठि कऽ विदा होमय लगलाह तऽ देखैत छथि जे एकटा 18 वर्षक पूर्ण यौवना फूल तोड़ि रहल छथि। रसिक तऽ रहबे करथि, मुग्ध भऽ गेलाह। एहि निर्जन प्रान्तमे एहन अप्सरा कहाँसँ आबि गेलीह? पुछलथिन, अहाँ कतय रहैत छी? सुन्दरी कहलथिन, हम एही कुटीमे रहैत छी। ई पुछलथिन, राति हम आयल रही तखन अहाँ कतय रही? सुन्दरी विहुँसि कऽ उत्तर देलथिन, ओही कुटीमे। ई आओर अधिक विस्मित होइत पुछलथिन, बाबाजी तऽ कहने रहथि जे ओहिमे केवल बच्चा अछि। सुन्दरी कटाक्षपूर्वक मुस्कुराइत कहलथिन, से नहि बुझलहुँ, हमही ने बच्चा थिकहुँ। अहाँक नाम की थिक? साहित्याचार्य स्तम्भित रहि गेलाह। अपन कपार ठोकैत बजलाह, आब की कहू, यदि अहीँक नाम बच्चा तऽ हमर नाम अभागल शिरोबरि कर्मणेढ़ाचार्य। सएह विशेषण अपनामे लगबैत हमहूँ घरक बाट धेलहुँ। आजुक कथाक प्रायोजक छल साउंड वेव्स प्रोडक्शन। एहने एहने सुन्दर आ रोचक कथा सुनबा लेल कथा मैथिली चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू आ शेयर कऽ कऽ बेसीसँ बेसी लोक धरि पहुँचेबामे सहयोग करी। धन्यवाद।